आइ तक बेनीपट्टीमे परमानेंट बस पड़ाव नहि भऽ पेलै। किया नहि भऽ पेलै? अरेरके प्रखंड मुख्यालय बनावल है, चूँकि बेनीपट्टी प्रखंड कनि पैघ छै। लगभग 15 सालसँ आवाज उठेला, सिर्फ चुनावी घोषणा रहि गेलै। हमरा नहि बुझाइ जे कोनो पहल भेलै जे अरेर प्रखंड बने। स्वास्थ्यके ई हालात छै बेनीपट्टीके। एकटा छोट सन उदाहरण देब हम कि होलीके बाद एहि बेनीपट्टी विधानसभामे एकटा दहिला गाँव अइ, 3 गो बच्ची बाढ़िके पानिमे डूबिके मृत्यु भऽ गेलै बच्चीके। ओहि बच्चीके लाशके ट्रैक्टरसँ मधुबनी सदर अस्पताल भेजल गेलै आओर विधायक जी पटना डेरा पर चाय पीबैत रहै। हमरा नहि बुझाइए कि ओहिपर कोनो हुनकर पहल भेल। बेनीपट्टी 20 वर्षसँ अपना आपके ठगा महसूस कऽ रहल छलाह। जे निर्मितमान अखन विधायक छथि ओ 2 बेर एहिठमनसँ विधायक भेला। 2010 में विधायक भेला और 2020 में। 2015 में ओ चुनाव हारला और एहिठमनके मिट्टीके ओ आशीर्वाद छलै जे चुनाव हारलाके बादो हुनका तुरंत विधान परिषद बनायल गेलनि और एहि सूबेमे मंत्रियो बनला। लेकिन हमरा ई कहबमे कतहु हिचकिचाहट नहि अइ जे बेनीपट्टीके ओ अनदेखा केला, बेनीपट्टीके साथ सौतेला व्यवहार केला। बेनीपट्टी स्वास्थ्यमे, शिक्षामे, सड़कमे, नालामे सबसँ पीछा रहल। हमर ई प्रमुख मांग छलै जे बेनीपट्टीके नेतृत्व बेनीपट्टीके लोकल आदमीके होइ और हमरा बुझाइए जे ओही आशीर्वादसँ जे एहिठमनके जनता जनार्दनके आशीर्वाद छलनि, ओही आशीर्वादसँ आइ हम अहाँके सामने छी। हम बेनीपट्टी विधानसभा क्षेत्र के पुरसोलिया गांव में छियै। बता दी जे महागठबंधन के प्रत्याशी हमरा बगल में रूपम झा जी छथि, लगातार फील्ड में दौरा कर रहल छथिन, जनता के भरपूर समर्थन मिल रहल छै। आओ इनके से विशेष डायरेक्ट मुद्दा के बातचीत करब और जानकारी लेब जे फील्ड में घूमै छथिन, जनता के केहन तरह के सहयोग मिलै छै और जनता के मतलब की सब शिकायत करै छथिन, की सब विकास नहि भेलै है क्षेत्र में, और जनता अगर हिनका चुनि कऽ आगे भेजै छथिन तऽ जनता के लेल सबसँ पहिले की कोन चीज में विकास करथिन, कोन मुद्दा पर सबसँ पहिले आवाज उठेथिन, एहि सब मुद्दा पर विशेष बातचीत करब और जानकारी लेब। सबसँ पहिले अहाँके स्वागत है एटीएम न्यूज चैनल पर। अहूँके बहुत धन्यवाद। लगातार फील्ड में जनसंपर्क कर रहल छी, जनता से मिल रहल छी, केहन तरह के सहयोग आशीर्वाद मिल रहल है? देखू, एहिठमन वर्षोसँ जनताके एकटा आवाज छलै कि बेनीपट्टी विधानसभामे बेनीपट्टीके नेतृत्व बेनीपट्टीके बच्चा करय। तऽ हमर माननाइ अइ जे हुनकर सबके जे असीम आशीर्वाद छलैए, दुआ छलैए आओर जे आवाज छलैए, ओहि आवाजके एकटा हम कड़ी बनिकऽ आगाँ बढ़लहुँ आओर हम एहि बातके मीडियाके माध्यमसँ सेहो रखलहुँ कि चाहे बेनीपट्टी विधानसभामे इंडिया गठबन्धनके कोनो दलके टिकट भेटतै तऽ हमर ई प्रमुख माँग छलै जे बेनीपट्टीके नेतृत्व बेनीपट्टीके लोकल आदमीके होइ और हमरा बुझाइए जे ओही आशीर्वादसँ जे एहिठमनके जनता जनार्दनके आशीर्वाद छलनि, ओही आशीर्वादसँ आइ हम अहाँके सामने छी, हुनके आशीर्वाद छनि। आ जनता के बीच जाइ छियै तऽ सब अपन अपन देखलहुँ हेँ जे बहुत आदमी समस्या सुनाबै छथि, जे वर्तमान विधायकसँ नाराजगी देखाबै छथिन, तऽ मुख्य समस्या अहाँ सबके ई पुरसोलिया पंचायतमे की देखऽके मिलल है? देखू, निश्चित तौर पर जे कोनो जनप्रतिनिधि छथि, चाहे ओ विधायक होय, सांसद होय, हुनकर कार्य छनि अपन क्षेत्रमे डेवलपमेंट केनाइ, विकास केनाइ, ओहिठमनके शिक्षाके, स्वास्थ्यके, सड़कके, नालाके, तमाम आओर बहुत चीज छै। अहाँके ब्लॉकमे, अहाँके अनुमंडलमे कार्य बढ़िआँसँ होइ छै कि नहि, पदाधिकारी एतऽके जनताके साथ बढ़िआँ व्यवहार रखै छै कि नहि, तमाम चीजपर जनप्रतिनिधिके नजर होबाक चाही। बेनीपट्टी 20 वर्षसँ अपना आपके ठगा महसूस कऽ रहल छलाह। जे निर्मितमान अखन विधायक छथि ओ 2 बेर एहिठमनसँ विधायक भेला। 2010 में विधायक भेला और 2020 में। 2015 में ओ चुनाव हारला और एहिठमनके मिट्टीके ओ आशीर्वाद छलै जे चुनाव हारलाके बादो हुनका तुरंत विधान परिषद बनायल गेलनि और एहि सूबेमे मंत्रियो बनला। लेकिन हमरा ई कहबमे कतहु हिचकिचाहट नहि अइ जे बेनीपट्टीके ओ अनदेखा केला, बेनीपट्टीके साथ सौतेला व्यवहार केला। बेनीपट्टी स्वास्थ्यमे, शिक्षामे, सड़कमे, नालामे सबसँ पीछा रहल। आइ तक बेनीपट्टी अनुमंडल जगह छै, अनुमंडलीय जगह छै, आइ तक बेनीपट्टीमे परमानेंट बस पड़ाव नहि भऽ पेलै। किया नहि भऽ पेलै? ई काज केकर छलै? ई विधायक जीके काज छलनि हेँ, लेकिन आइ तक हुनकर नजर नहि उठलै। अरेरके प्रखंड मुख्यालय बनावल है, चूँकि बेनीपट्टी प्रखंड कनि पैघ छै। लगभग 15 सालसँ आवाज उठेला, सिर्फ चुनावी घोषणा रहि गेलनि। हमरा नहि बुझाइ जे कोनो पहल भेलै जे अरेर प्रखंड बने। स्वास्थ्यके ई हालात छै बेनीपट्टीके। एकटा छोट सन उदाहरण देब हम कि होलीके बाद एहि बेनीपट्टी विधानसभामे एकटा दहिला गाँव अइ, 3 गो बच्ची बाढ़िके पानिमे डूबिके मृत्यु भऽ गेलै बच्चीके। ओहि बच्चीके लाशके ट्रैक्टरसँ मधुबनी सदर अस्पताल भेजल गेलै और विधायक जी पटना डेरा पर चाय पीबैत रहै। हमरा नहि बुझाइए कि ओहिपर कोनो हुनकर पहल भेलनि। एहिसँ बड़ा दुर्भाग्य बेनीपट्टीके लेल आओर किछु नहि भऽ सकैए। तैँ बेनीपट्टीके तमाम जनता जनार्दनके दलगत भावनासँ उठिकऽ कोइ जाति पाति नहि रहलै, दिलसँ आवाज उठलै विगत 4 वर्षसँ जे बेनीपट्टीके नेतृत्व बेनीपट्टीके बेटा करत। आओर हम पूर्वमे अहाँके कहलहुँ हेँ जे ओ आशीर्वाद हमरा प्राप्त भेल, हुनके सबके आशीर्वादसँ हमरा ई सौभाग्य प्राप्त भेल जे अहाँ सबके बीच हम छी। अगर अहाँके जनता चुनि कऽ भेजै छथि तऽ सबसँ पहिले अहाँ शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, बिजली, सड़क की मुद्दा पर सबसँ पहिले काम करबै आओर जनताके हितमे अहाँ आवाज उठेबै? हम तऽ पूर्वमे अहाँके कहि देलहुँ हेँ जे सड़क आओर नालाके की हाल छै से हमरा सङ्गे चलू कनी काल टहलि लिअ अहाँ परसौलिएके गलीमे। विधायक जीके कोनो मतलब नहि छनि। अखन किछु दिन पहिले बेनीपट्टीमे जे अनुमंडल कार्यालय छै, जे मुख्यालय छै, नगर पंचायत छै, ओहिठमन पानिके हाहाकार भऽ गेलै। आओर हाहाकार एहन भेलै जे बच्चा आओर बुजुर्गके पीबऽके लेल पानि नहि रहै, सैकड़ो नल सूखि गेलै, पानिके लेल त्राहिमामके स्थिति रहलै। एहनो स्थिति रहै जे 1.5 किलोमीटर दूर जाकऽ लोक पानि लैत रहै। विधायक जी अपन जे निर्वितमान विधायक छथि बेनीपट्टीके, ओ घाटके आ सड़कके शिलान्यास आ उद्घाटन करैत रहि गेलखिन। हुनका जूनी गुजले नहि रति, लेकिन अहाँके सामने जे ई बेटा बेनीपट्टीके अइ, ई नहि हम कहब जे हम पूरा समस्याके निदान कऽ देलियै, लेकिन यथाशक्ति तथा भक्ति, जतेक हमर क्षमता रहए ओहि क्षमतासँ बढ़ि चढ़ि कऽ जतेक दिन पानिके संकट रहलै बेनीपट्टीमे, हमर एकटा टैंकर फ्री 12 घंटा 2 शिफ्टमे चलैत रहलै आओर तब तक चलैत रहलै जब तक कि बेनीपट्टीमे पानिके समस्याके निदान नहि भेलै। बेनीपट्टी विधानसभा वासीके की संदेश देबऽ चाहबनि? आब अभी चुनावके माहौल छै, आब चुनाव बहुत नजदीक आबि गेलै, तऽ की संदेश देबऽ चाहबनि? देखू, हम फेर नम्र निवेदन करबनि, प्रणाम करैत कहबनि जे जाहि तरहसँ एहि विगत 5 सालसँ ओ अपन ताकत अपन आशीर्वाद दऽ कऽ हमरा जेना आगाँ बढ़ेला आओर एकटा आवाज देलखिन जे बेनीपट्टीके नेतृत्व बेनीपट्टीके बच्चा करए, तेनाहिए हम निवेदन करबनि आओर प्रणाम कऽ कऽ कहबनि जे ओही तरहसँ 11 नवम्बरके EVM के 2 नम्बरमे हाथ छापके मोहर रहतै, छाप रहतै, ओहिपर बटन दबा कऽ अपन बेटाके विजय बनाबै। चलो, बहुत बहुत धन्यवाद। हमरा साथ अभी बेनीपट्टी के महागठबंधन प्रत्याशी रूपम झा जी छलथि और हुनकर देख सकै छियै सैकड़ों के संख्या में जन समर्थक सब छथिन और भरपूर सहयोग हिनका मिल रहल छै। वीडियो नीक लागल हुए तऽ ज्यादा से ज्यादा शेयर करब ताकि बेनीपट्टी विधानसभा वासी के सामने ई वीडियो जाए और हिनकर जे सोच छै, हिनकर जे परिवर्तन के लऽ कऽ मन में सोच छै, ई सब आदमी समझ पेथिन। वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करब। तब तक के लेल अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज। हम ऋतिक झा, धन्यवाद।